आइ हम अहाँ सबके गोनू झा के कहानी सुनाबै छी। गोनू झा दरभंगा जिलाक सिंहवाड़ा प्रखंड के भौरौरा गामक निवासी छलाह, जे 500 वर्ष पहिने कहल जाइए जे छलाह। तऽ हुनकर कहानी बहुत छनि, ओहिके कहानी हम वरदान सुना रहल छी। तऽ काली जी के बहुत उपासक छलाह ओ गोनू झा। हुनकर भक्तिभावसँ काली जी बहुत प्रसन्न छलीह। ओ एक दिन सोचलनि जे एकरा हम दर्शन दियै, लेकिन भेलनि जे कहीं एकरा दर्शन देबै तऽ हमर रूप देख कऽ, भयावह रूप के देख कऽ ई डरा नहि जाय, तऽ पहिने एकरा हम किया ने सपना मे आबी, देखिए जे सपना मे एकरा की होइ छै। तऽ ओ एक राति सपना मे एलखिन। सपना मे देख कऽ ओ ठहाका लगा कऽ हंसऽ लगलखिन। काली जी के बड़ा आश्चर्य भेलनि, बहुत आश्चर्य भेलनि जे कहू हमर रूप देख कऽ ई हंसैया। काली जी पुछलखिन जे ऐ हो, तोरा हमरा रूप देख कऽ डर नहि भेलौ? तऽ गोनू झा कहलखिन जे माता, बाघिन बड़ भयावह होइया, लेकिन ओकर बच्चा ओकरे संगे रहैया, कहियो ओकरा डर होइ छै? तऽ हमरा किया डर हैत? तो काली जी बड़ प्रसन्न भेलखिन। और तोरा काली जी कहलखिन जे तोरा हंसी किया लगलौ? तो गोनू झा अपन नाक पोछैत कहलखिन जे माता, हमरा तऽ एकटा मुंह आ दूटा हाथ है, सर्दी भऽ जाइए तऽ नाक पोछैत पोछैत बेहाल रहै छी, आ अहाँके एतेक मुंह अइ आ दुइएटा हाथ अइ, तऽ अहाँके जे सर्दी भऽ जाइत हैत तऽ अहाँ तऽ परेशान केना भऽ जाइत, परेशान भऽ जाइत हैत। तऽ माता हुनकर बात सुनि कऽ बड़ा प्रसन्न भेलखिन और कहलखिन जे तोरा तर्क में क्यों हरा नहीं सकै छौ, तो जतऽ कतौ जेबऽ हर चुनौती के स्वीकार करबऽ आ हर तर्क से जवाब तो देबऽ।